केकर ओढ़नी गे दीदी? आँय? केकर ओढ़नी हौ? रे बौआ, होते ओकर चमकी के कोनो। सार तू चल जल्दी निकल से जल्दी जल्दी। दीदी गए अरे से बाजार कते किलोमीटर दूर हो? अरे हमरा कथी था ये कहियो ना कति मीटर है। ए नहीं, मात्र 5 मिनट मात्र लगता। आ लोग सब कह रही आधा घंटा लगी है। गोरे गोरे जब तो आधा घंटा लगता, बाइक से जब तो मात्र 5 मिनट लगता। से तो कही छियो, बूढ़ पुरान कही होती जे गोरे गोरे के सिस्टम कही होती ने। हाँ हाँ, जा ना गांव के बहुत आदमी हाट बाजार जाए जा। खाली हाथे बाजार जेते कनी मनी ढोआ तो दियो ना बुआ के। ढोआ ला भगोली। हाँ तो कथी हो बाजार में मुंह बंद कर के रहबै? हाँ सार हीरो बने है। तो कथी ऐसन भसन ना रहते हैं। देखी तो दीदी ठीक लगी छियो? हाँ बहुत हैंडसम लग छ। रे मुंह पर घाम हो पोत ना त्या पोछ दे छ। कई छिया गई रे जूता पोछने वाले के मुंह पोछी छ। ये जा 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 देख तो सार के हे ओ क्या सुनै छी पागल छी जानते सब भी थरू साइड में। ले दीदी तोरा निक से हम अइलू बाजार से। हेते हेते जा ना। ओन हेते दियो न रुपैया। रुपया दे पड़ता है। हां कते रुपया लबा? दियो न 500। 500 कते उसके बच गई। रुको ला हता नहीं। हां आइने तो हम फूल भर देते। तो चला जीजा। ए सर हम कहते कि तू जेबा। तो हमरा गाड़ी चलबा कहां अभी है? रोबा पैदले जाना पैदले। दीदी गाड़ी केला पापा दे ले गई। लो ओना केला बजै छी गाड़ी ते जाओ ना गाड़ी लके। कहियो न अकेले चल जेते हम नहीं जेबे। जाओ चुपचाप। कथी कही दीदी गई? कहियो हम नहीं जेबे से कहियो। ए तो छोड़ दे हम नहीं जेबे, झूठे के सूट बूट लगा लिया। नहीं खोलना बेसी मन टंकी नहीं कर बुझली ने। जइयो संगे संगे। दू भाई अहूँ नहीं बात नहीं बुझी छी। जाओ हम बात नहीं बुझी छी। देखो तो हमर भाई के मन छोट भ गेलै। जाओ चल चल सर चल। देखी के देखी दीदी केना बजी हो दांत पीसी हो। मन्ने से ल जियो ना सबके मन्ने कथी होई ह? हे कहां पूछो, चलो चलो आ भेल नि प्यार से ल जाय छी। ल जियो बढ़िया से ल जियो। आब न भेल हमर भाई कते खुश भ गेल होते। खसुआ सब तीन एकरा घर के ओकर भैया भौजी दीदी सब के सबके आराम कऽ लै छी। छोरा ओनी चलि गेल ताले। हेलमेट लेना सार, हेलमेट लेना चल ना। कत्ता हो? सारवानी है दिखाई नहीं है। हाँ वहाँ देख ले ले एना केला बजी सा। एना केला बजी सा सार तू चल। मामा कत्ता जाइ छी बूढ़ सुटला का को। देखी त नया गाड़ी के केना है रौदा में छोड़ देने टटाई लागी सामान तेल नहीं सोख ही के। हम नहीं बजबे कतौ बज जी तो सबके कटकटा के हम बात लगे है। कतौ जाइ छी यार कोक एकरा बाजार लगा छी। मामा केला जाही बाजार? घुमबा लग जाही तक तू तू केना अइले ह पढ़ा लिखा के चल ना घर में। आया ये गाड़ी में बेसी तेल भगल ग चुए हवा आय से राउंड मारै छी सार के लका। दू तोरी के बाजार के जाय बड़ी खाट से बात तंग करी तो एकरा बाजार ल जाय छी। हाँ हाँ जाओ जाओ। आब जब बहू के कहल नहीं करब ने त चाय ठुनका खैबो करब नै। हम केकरा जाब अपन दुख सुनबा? सायो नहीं सुनिया देवरो आब लाइब लेलकै त केकरा कहब हम घर के समस्या? वही कथी के अहाँ के समस्या हवा? कथो नहीं भेल हमरा, हमरा कथो जाओ ना सार के घुमाओ। मम्मी हमहू जेबी बाजार। तो जो ये कोकरा कनका ल जो हमरो बेटी के बाजार। रुक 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 थम के रुक रुक ले बैठ ले जा। लाओ ला हेलमेट ला। तू नहीं जेबी ल जाओ। बौआ? नहीं हम नहीं जेबे, वही गाड़ी पर 10 आदमी बैठता है। जे दया गए तो कत 10 आदमी हमर बेटी कथी 10 आदमी के बराबर तते मोट है। जाना जाना हो, हम फालतू आदमी सबसे मुंह नहीं लगबी छी। जा गछर गई उतरता भीख मांगा घर के बाल बच्चा सब आबि के एसी जमबी आइल आ एसी करे आइल बाप के देल गाड़ी तखन हमर बेटी नहीं बैठतै। हां नहीं लगे हा चुप तो देखियो ना हम त भीन हो रब हमर बेटी त फेकल हबै ये। हां आ चल सार के लगा हां कूद दै छी। नहीं मारियो ना, नहीं मारियो ना। ओकर बजबै तू त जाय लगी चल तू चल छम तू चल अरे जे छम गाड़ी हटवा जा ना चल सार मार त खिया देबै ओकरा। हेलमेट पहना ना बियाह चला ना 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 आ सब मिलकर रामलीला करी सार जो तू कथी कथी तू करेगा सार चल चल तो लइए जाइ छो बेसी अटर पटर नहीं बजा बुझलो कि नहीं ध्यान से गाड़ी चलाबा नहीं अभी हो तो लाबा हम चलाबी छी त तू केला तू बैठ रहलेगा सार तू कथी कही तोरा हम रह तू जो तो अपने चलाता हम ही बैठी छियो या आ, चलो चलबा ना चलबा ना ओनाहि तऽ मजाक कल छौ जीजा छ तऽ मजाको नहीं करियो मजाक करै छै सार कोन कोन मजाक हो तोहर देख त गाड़ियो नहि आबै छै लाबा ना कह दियो स्टार्ट ला ना कर ना त करा करा करा। की भऽ गेलै न्यूट्रल करा ना हो जीजा न्यूट्रल तब ना गाड़ी स्टार्ट हो तो नहीं अभी जो करल कह दियो जे तू चुप ना बुझ ले आदमी घर रसकारी भर तो कोकरे के कोकरा सारे के नाम की बहुरे के नाम में भ गेलै आब जुइत हाथ चलि गेल दोसर मौगी के केकरा हम कथी कहू कोई हमर बात नहीं सुनी बाप हमर बात नहीं सुनी हो एकटा अपना बहुरे के करतै कि सारे के करतै छोड़ दही जते खेत बेत है सब कर दे कन्या मौगी के नाम पर कि ओकरा बाप के नाम पर भिखमंगा सब कहीं के कत कहाँ से चलि आयल बियाह कऽ कऽ आ हमरा बेटी के सब चीज में कनबैत रहैया देखी त उ बच्चा बर्तन मजी है कन्या बहुरिया है घोघ तानि के सूतल घरो में लोक देखी सकते के घोघ तानि ली एकटा जमौरा करी हम गे धोले चुचे के मुंह फोड़ देबो काल कहीं का इहो बजा के खा जाई हमरा फेर किता धो चुपचाप के हाथ हम धोइ छी धो दीजिए धो ना कन्या बहुरिया सब याद है घर में भाई के लग सेवा करे लगी ऐ घर के सुख भंग करे लगी बाप रे बा खूबसूरती रे सुरती गो देख गो गो सांसो ले लिया है एकरा के चक्कर में बजते बजते देबे की का पानी बतिया गई ई तो पूरा पूरी हमरे पर बात फेंक के बजे है कैला हमरा स्टोरी करा लेबै बुझाई हमरा भाई देखेगा सुन के जरनी पड़े है ताहि दुआरे ना बजे है केतनो जरबे त जरैत रह जब तू हमर भाई देख के जरबे त हम तोरा पूरे प्राणी देख के जरबा म चरबो सबके धर गिलास धर बेटी गई आवाज भी कुछ के के घोघ में से बजे ही कन्या सुनो दे हमरा कनका कथी बजे ही कन्या आंटी मुनि छोड़ बुझाई जते सही छी तते हमरा सुन के चपै है ई घर के के लोग केकरा चपै है के आटा पकड़ी के धकड़ी है के आइए दीदी हम से अहाँ सुन दिया कहाँ कथू बोलै छियै आ यहाँ हम सुतल छलियै बकर बकर कथी बोलै छलियै बाप रे बा तू सुन का तू सुन कुछ बजै छा एकटा हम ही हमर बेटिया बजै छी आ घर के सब लोग है चुप पारा देखू दीदी हमरा नहि बजा बुझली नहि आ हमर बोली जे निकलत नहि चार के गांव चार गांव के लोग सुनत बुझलियै गेदैया गेदा तो कथी तू हमरा कहले भाई चार गांव के लोग के घिनाई बा तो तू घिनाई बा ना कि हम एकले घिनाई कोने घिनाई बा? अच्छा ना जाना कि हम रहै ना करे लागी कथी लगा कथी के चुप हमरा या चिप करैया जल्दी कोई हमर भाई के सब जल्दी कहले ओ पटा के जल हमरा कथी के जल्दी पर हमरा बोलै छै ओ तो माटी के घर कुछ के सुख नहीं बा अच्छा सारे घर में तो सब चीज होटल में अच्छा भरखने कोठे घर में कुछ के सुख नहीं भरखने सुख हमरा घरे मांस भात खाइ सब दिन हमर भाई बुझली हां हम तो सोयाबीन के झोर खाइ छी हां त मुरही खिबै छी मुरही हां मुरही त कथी तोरा भाई के दिन रात दुखाए लगी रकनी आयो के से जइबो नहीं करी तो कैला कैला हमर साई कमाल खाय भाई भाई के संभाल या कुकुला हम बजे छी चल चल जेठ क्या छी जेठ हां बुआ जेठ होने छोड़ दैया धिया जेठ छियै त का बुझी धिया पुता के ना खा ले त की भऽ गेल अहाँ चल के त बजे से हम सुनै छी हमरा सुनै छी कोनो सब बात छै चल के करा नहीं बच्चे हैं वही एक रति गाड़ी पर हमर बेटी बैठ रही हम जाए हम घूम त चट तबर भाई तो हम उतर के लगा बंठा के किरवा कही के नहीं आई आई छौरा छेड़ के ना छौरी काची कर जेते कहू त पहिने अच्छा ई धिया पुता है आप सारा चल के बात चले आई आई हमरा भाई कतौ जाय त हां बेट के क्लास सिहन डाले जा कतौ जाय कहू त पहिने हे काल कही का धिया पुता हमरा तऽ बुझाइ जीते ने देतै से झगड़ा करतै तऽ। तू कहला हमरा पकड़ै छै, एकरा हम सबक के सिखा देबै हमके। ये चुप रे, फोन मन खराब भ जेतौ तोरा। बाप रे बाप, कनिया मोगी आबि के हमरा घर में झगड़ा झगड़ा भ गेल। कहियो ने हमरा केकरो जरिए त टनामानी भेल छल। साउसो बपास के कथी कहियो टोकन घर के महारानी भ गेलै आब, कोकबा के बहु आ कोकबा महाराजा। केतिया केला दीदी ना पची है। आये दीदी झगड़ा झाटी भेल गा? झगड़ा बात त छोड़ दो कन्या, ई बजा के खा जात हमरा। ई घोगे में से लोल बाजी है, घोगे में से सुंदर है त मात्रे आ बोली कोनो कर्म के नहीं, बोली कोनो कर्म के नहीं। ये दीदी कुछ मन में हवा नहीं तो साइड में चलो ना बैठ के बतियाए मना, ये सब बजबै सुन लत घर में सा। सही बात के चुटो का एकरा दुआर पावन ई मौगी हमरा हवा बता क देने। देखो एकर भाई आयल है त कुछो खाई कुछो पेनी धोबा करी दै है त धिया पुता त इहो है लोभ लागि जाइ त कहै छी कन्या कनिका एकरो दऽ दह 10-5 रुपैआ भाई के दै छौ त अभी गेलै घुमा ओकर भाई। हम कहलियै एकरो लऽ जाउ, नहीं से नहीं लऽ गेलै, उतारि गेलै या ओकरा खाली गुमान हमर बाप बोलो गाड़ी देने है आ ओकरा बहिन के गुमान हमर भाई बोलो कुछो करती यहाँ के बेटी के ला लोभ लागि जाइ त पीत नहीं लहरतै। त तोहे कह त टोकनपुर वाली ये ना जे हमरा बेटी के देख के जे जरत ओकर भाई त ओकरा भाई के हम खानी लेबै, राजदेवी माई के भोग नहीं दे देबै। केतिया केतिया ये दीदी सुनो त फेन झगड़ा करत तनके कस के बोलू ना। कैला हम त सुनाए के कहै छी, आबू ना लड़ निकलू ना घर से बाहर, जब लोल फूटै ओते जोर जोर से त घर से बाहर निकलो। ये दीदी अभी लबकनिया है किनका पुरान होय दियो तब झगड़ा करब तब लोल तोड़ब। हमरा जरे लड़त तखन त हम लोल तोड़ देबै, लबकनिया पुरान कनिया हम बुझबै, छोड़बै नहीं हम। टोकन आंटी ये हमरा मम्मी के साथे रहबी की हमरा मम्मी के मारे जाइ छलै। केतिया केतिया उ घोग वाली आय? हाँ कोक के घर वाली, हम तो एकरा आब आंटियो नहीं कहबी। गयो आंटी मुंह पर थूक फेंक दियो आंटी जबे कह लगी मर गेली अंकल ए आंटी मर गेली देवरा देवरानी। अच्छा दीदी शांत रहू, शांत कुल शांत छी हम। हमरा बजा के एकटा माथा दुखाइ ऊपर से कते बतबिया कते ओकरा देखियो 1 किलो मुरही लेने छलिया कहलिया कखन तो काल चाय जरा खा लै छी भूख लागि गेल त से भाई के एक थरिया देने छलै हुरा लागी। कहलियै ओकरा भाई के रोटी उटी नहीं घोटाइ है बाबा, नहीं हमरा मुरही से पेट भरि जाय त पित नहीं भरतै। एहि के मतलब खाली पाए वाला चीज खाए हेबै नहीं? हाँ भात रोटी नहीं खाए हेबै? नहीं बोलो हमरा नहीं निक लगे है, खाली कते समोसा आंदा चाउमीन आंदा ओकरा दुकान पर से फेंटा आंदा तते ओकर मुंह चिकन बनठा बन के ठवा के। आये दीदी तो कोकबा सब कुछ पूरा करे है? गदया के सब डिमांड पूरा करी है, किता सारे किता बहुए किता बहुए किता सारे दुइए गो में उलझल है। हमर बेटी आब नहीं सोहाई, हम नहीं सोहाई छी आब। आ पहिले हमरा बेटी के रह छलै टंग ने चल जाइ छल त लऽ के जाइ छलै, आब आब हमरा अपना साइयो के हम दुनू मतार बेटी नहीं सोहाई छी त देर के सोहाइबै बहु अइला पर। उहे त साये ने देर कत से होत अहाँ के? कत से होत छोड़ देबा कत टेंशन लू हम पागल भ जाब। ए काल के कह चोरा से हट कर रहनी ओते हमरा बजू हमरा बीपी हानि ये दीदी ऐसे चिकन चलू अहाँ हमरे टोल में, अहाँ जमा टोल में रहै छी ने त बड़ नीक लगे रहैया हमरा और के। सही बात कहै छौ कन्या, चलो ओनिया जाइ छी भरि दिन दिन ओनिया काटि के त साँझ के अयबै डाज पड़ी हमरा देख के चलू। तू कत तू कत मारते के जब मारते त कत हाथ तोड़ देबी हम जो पर गा अइबो हम त हमरा कहिया कुछ कहतू त जीव नहीं मारब, जाओ जाओ कहा के लाला जी आए अब पीछे जाओ ना। तो कोनो पुरवाली आंटी कोनो करम के नहीं।